महिला दिवस पर एहिसँ बड़का चीज की भऽ सकैत छै जे एहि उम्रके जे दाइ छथि से अपना आपके आत्मनिर्भर मानि रहल छथि। कहै छथि जे घरके जे काज होइ छै तकरा हड़बड़मे जल्दी जल्दी कऽ कऽ आबै छी, कियाकि पता रहैए जे काज करक छै, कतहु जाइके छै। तऽ ई बड्ड बहुत पैघ बात छै जे आत्मनिर्भर शब्द छै। ड्यूटी भेलै ने हमरा सबके। हँ, सेंटर छै, ड्यूटी केनाइ छै रोजके रोज। कहियो हमसब घर नहि बैठै छियै। रोज आबै छी? रोज आबै छियै आ घरमे अपना काम केलहुँ, धरफड़ कऽ कऽ खाना बनेलहुँ, खेलहुँ, नहेलहुँ आ सभटा काज घरोमे काम रहलै। एतऽ जे छुट्टी रहै छै रवि दिनके कि कहियो छुट्टी कऽ दै जाइ छथिन तऽ घरमे काम केलहुँ। ओ कामके हमरा सबके जे सामान तैयारी केलियै तऽ हमसब कतहु बेच लै छियै, तैयो तऽ दूगो पाइ आबि जाइ छै। बहुत नीक बात। तऽ दाइ, की लागैए जे पुतहु सब जे एना घोघ तानि कऽ बैसल रहै छलै सएह नीक छलै कि एखन नीक छै जे लोक अपना आपके आत्मनिर्भर बनि रहल? आब सभटा बेटिए बनि गेलै, कोनो लाज धाख नहि, सब जगह। नीक छै कि खराब छै ई? ई बढ़िआँ बात छै ने हमरा सबके। हँ, दूगो पाइ भेलै, खेलकै पीलकै, अपना ऐश मौजसँ चललै, कपड़ा लेलक, लत्ता लेलक, तेल साबुन केलक, कोनो फील नहि पड़ै छै लड़का सब। जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिररमे एखन अहाँ सबके स्वागत कऽ रहल छी मधुबनी जिलाके झंझारपुर प्रखंडके रैयामसँ, जकरा अपना सबके देशी भाषामे रैमा कहैत छै। आब आगामी 8 तारीखके अन्तर्राष्ट्रीय महिला दिवस अछि आओर ताहिमे हमसब जगह जगह जाकऽ हुनकर सबके खोज कऽ रहल छियनि जे सब अपन कला अपन संस्कृतिसँ जुड़िकऽ महिला सशक्तिकरण, जकर बात प्रधानमंत्रीसँ लऽ कऽ मुख्यमंत्री तक करैत छथि, ताहिमे अपना आपके कार्यरत रखने छथि। तऽ तही सिलसिलामे हमसब एखन पहुँच गेल छी रैमामे आओर एतऽ किछु काकी सब जे काज कऽ रहल छथि तकरा सिक्की आर्ट कहल जाइ छै। साधारणतः अपन सबके भाषामे एकरा घासे फूस कहल जाइ छै, लेकिन अहियोसँ एते नीक कलाकारी भऽ सकैत छै से जहन अहाँ अपना आँखिसँ देखबै आओर एतऽ बैस कऽ हिनका सबके काज करैत देखबनि तऽ पता चलत जे घासोसँ एते नीक नीक चीज बनि सकै छै आओर तकरा जे छै से कला आओर संस्कृतिके रूपे आगे बढ़ायल जा सकै छै। हालाँकि मिथिला मिरर पर पहिलेहो एहि आर्टसँ जुड़ल जे जीविका द्वारा जे आयोजित सरस मेला रहनि ओहिमे हमर सबके सम्पादक जाकऽ बहुत नीकसँ एकर रिपोर्टिंग केने छथि, बातचीत केने छथि। लेकिन आइ हम फेर एकरा दोसर रूप, कियाकि आब महिला दिवस आबऽवला छै, तऽ ओहिमे जे महिला सबके रोल छनि, किएक तऽ महिला समाजके एकटा बहुत मजबूत स्तम्भ मानल जाइत छथि, आओर तैँ हिनके सबसँ बात करब आओर जानब जे एहि कलासँ की की करै छथिन, ई सब केना बनाबै छथिन, की केना काज चलै छनि। की नाम छै काकी अहाँके? हमर नाम छै मुनि देवी। मुनि देवी। तऽ ई जे जकरा साधारणतः तऽ हमसब घासे फूस कहै छियै, तऽ केना अहाँ सबके मतलब पहिले पूर्वज करै छलथि या फेर अहीं शुरू सब? हमरा सबके बहुत दिन पहिलेसँ चलै छै, पूर्वजे करै छथिन आओर हमहूँ सब एकरा जे छै से जीविका जखनसँ जिओ सङ्ग देलखिन हँ तऽ बेसी फेर बढ़ि गेलहुँ हँ आगू। अच्छा, तऽ अहाँ सब जीविका समूहमे छियै तऽ एखन एतऽ आबि कऽ सब गोटे ई काज करै छियै? सब आदमी काज करै छियै। ई केना मने ई जे जेनाकि ई बनल छै तऽ एहिमे कतेक खर्च पड़ै छै, फेर एकरा केना बेचै छियै? सरकारे लग डायरेक्ट चलि जाइ छै या फेर अहाँ सबके अपने बेचऽ पड़ै छै? बेचऽ पड़ै छै अपनो। जखन मेला भेटै छै तऽ मेलामे जाकऽ बेचलहुँ। जखन ऑर्डर आयल रहै छै तऽ फेर जे हिसाबसँ ऑर्डर आयल छै सब दीदी मिलकऽ ओकरा बनेलहुँ। कोरियर द्वारा कहै छथिन तऽ कोरियर द्वारा भेजै छियै। हँ, आ नहि तऽ ओसब अपनो आबिकऽ लऽ जाइ छथिन। आ ई जे हस्तशिल्पवला जे काज सब छै, एतऽ जे सूतवला काज सब छै, ई एखन चलि नहि रहल छै, बन्द छै कि? नहि, ई एखन नएमे शुरुआते भेलै हँ। हँ, तऽ एकर ट्रेनिंग नहि भेटलैए एखन हमरा सबके। तऽ अहाँ सब की ट्रेनिंग त्रेनिंग दै छियै जे मने कोनो बच्चा अगर जे एहि कलामे नहि छथि, नव छथि, ओ सीखऽ चाहथिन तऽ फेर ओ केना एतऽ एथिन, सम्पर्क करथिन या केना सीखथिन? हँ, जीविका द्वारा हमरा सबके होइ छै। जतऽ जतऽ, हँ, भेजै छथिन ततऽ दूगो दीदी गेलहुँ आओर जे छै से ट्रेनिंग देलहुँ। अच्छा, हुनका सबके सिखा दै छियनि। सिखा दै छियनि। सरकार द्वारा केना मदद, की मदद भेट रहल छै अहाँ सबके एहि कला पर? सरकार द्वारा तऽ फिलहाल इएह सबके लेल भेटै छै। भवन बनायल गेल छै से सरकार द्वारा? सरकार द्वारा बनायल गेलै। कोनो तरहक मदद जे अहाँ सबके एहिके प्रति आओर कोनो एहन टेक्निकली कोनो मशीन या फेर एहन कोनो चीज? ई तऽ फिलहाल हाथेसँ बनैवला चीज छै, लेकिन तैयोमे एहि मेटेरियलके लेल हमरा सबके खर्च भेटल छलै। हँ, तऽ देख सकै छी अपने सब जे एकटा बात बहुत पैघ चीज छै जे बच्चाके जे सरनेम छै से पिताके भेटैत छै, लेकिन अगर बच्चा बिगड़ऽ लागल तऽ लोक इएह कहै छै कि मायके गलती छै, माय मनुख नहि छै तैँ बच्चा बिगड़ि गेलै। तऽ की चाची, ई सच छै ने जे मतलब माँके बहुत जिम्मेदारी होइ छै एकटा घरमे, तऽ ओहिके सङ्ग सङ्ग घरके काज, बच्चा सम्हारनाइ, ताहि सङ्ग सङ्ग ई केना मैनेज करै छियै एतऽ आबि कऽ फेर ई सब काज केना? घरमे सभटा सम्हारि लै छियै, सभ बच्चा सभके इसकुल भेज दै छियै आ हमसभ खाना उना बना कऽ सभ काम कऽ के तब एतऽ अबै छियै काम करै। एतऽ आबि कऽ ई काज। हँ, तब इहो काम कऽ लै छियै। तऽ ई जे ई जेना छै तऽ एकरा बुनऽमे कतेक काल लगै छै? मानि लियौ अगर एक आदमी एकरा बुनै तऽ कतेक काल लगतै एकरा पूरा कम्प्लीट करऽमे? टाइमसँ बिनबै तऽ 5 दिनमे भऽ जेतै आ जे नहि 2 घण्टा 4 घण्टा करबै तऽ आओर ओहिसँ बेसी 2 दिन बेसी टाइम लगतै। तऽ 4-5 दिनमे कतेक घण्टा बुनबै तऽ 5 दिनमे ई पूरा भऽ जेतै? 10 बजेसँ 4 बजे तक बनेबै तऽ भऽ जेतै। 10 बजेसँ 4 बजे तक, मतलब जेना एकटा वर्किंग आवर होइ छै 4-5 घण्टाके ताहि पर। तऽ चलै छी, किछु काकी सब आओर छथि, हम हुनको सबसँ बात करब आओर जानब जे केना एहि कलाके प्रति हुनका सबके रुझान एलनि या फेर पहिलेसँ पुरखा सब करैत एलखिन हँ। की नाम छै? हमर नाम नीतू देवी अछि। नीतू देवी अछि। तऽ अहाँ ओहि शिल्प मेलामे सेहो रहियै 2018मे बुझाइए? हँ हँ हँ। तऽ केना एहि कलाके प्रति केना रुझान एलै जे हम अपन गाम घरके घास फूसके एहि कलाके हम ओ मतलब प्रोत्साहित करियै, या फेर पूर्वजेसँ करै छथि अहाँ सब? नहि, ई मायकामे जे हमर नैहर छै अछि, ओतऽ हमसभ ई सिर्फ नामेटा सुनै छलियै। ससुराल अयला पर एतऽ हमर ददिया सास छलखिन हेँ, ससुरजी स्टेट अवार्डी छलथि हेँ। तऽ ओतऽ जे एलियै आओर ई चीज देखलियै तऽ एहिसँ बहुत मतलब नीक लागल हमरा सभके, आओर सभके देखै छलियनि करैत तऽ ई मोनमे इच्छा भेल जे हमहूँ करितहुँ। तऽ फेर धीरे धीरे हमसभ ईसभ सीखऽ लगलहुँ, आओर जीविका समूहसँ जब जुड़लियै तऽ आओर एक साथ बैठयके मौका भेटल हमरा सबके। गोटे सङ्गमे भेटलथि। सब एक साथ बैठके तकर बाद समूहसँ जुड़िके हमरा सबके जीविकासँ सहयोग भेटल, जेना एकरा एकटा व्यवसायके तौरपर करयके। तऽ ताहि दिनसँ हमसब ई 2010सँ हमसब एहिमे जुड़ल छी। 2010सँ? हँ हँ। लगभग 12 सालके आसपास। हँ हँ। तऽ ई जेना छै, एकर ई बैग जकाँ बनल छै, तऽ एकर कते लागत लागै छै आओर अहाँ सबके एहिमे प्रॉफिट कते होइ छै, मने बेचै छियै कते पर, प्राइस कते राखै छियै? एहिमे देखियौ, मेहनतके हिसाबसँ प्रॉफिट तऽ नहि भेटैए हमरा सबके, लेकिन एकटा कलाके जीवित रखैके लेल से हमसब एकरा करै छियै। तऽ एकरा यदि बनबै छियै तऽ जे फास्ट काम करै छथिन तिनको ई 4 दिनमे बनतनि, आओर एकरा बिक्री यदि हेतै तऽ ई नीक जगहपर एकरा 700-800मे बेच सकै छियनि। एम्हुरका जे जगह छै एहि सबमे जादा रेटमे नहि बिकै छै। इम्हर अहाँ सबके कतेमे दऽ देबऽ पड़ैया? एकरा 500 तकमे हमसब बेचै छियै। हँ हँ। मतलब जतेक मेहनत लागै छै ओहिके हिसाबसँ दाम नहि भेटै छै? ओ तऽ नहि भेट रहल छै। लेकिन तैयो अहाँ सब अपन कला संस्कृतिके आगू बढ़ाबऽके छै। एहिसँ बहुत ज्यादा महिला सबके ई बुझियौ ने जे एकटा व्यवसाय जेना आर्थिक अपन किछु इनकम भऽ जाइ छनि, मतलब बहुत नीक ई चीज छै। तऽ ओहिके लेल हमरा सबके होइए जे एक साथ बैठिके काम करी। एतेक दिनसँ हमसब कऽ रहल छी। तऽ ओहिमे कनि घरोके गपशप भऽ जाइ छै, हँस एक दोसरसँ बटनाइ। हँ। की लागैए जे मुख्यमंत्री जे बात करै छथिन महिला सशक्तिकरणके, तऽ कतेक लागै छै कि अपन कला सब कतेक एहिमे रोल निभा रहल अइ ई सब काजमे, जे आगू बढ़तै महिला, आगू बढ़ि रहल छथि, कते आत्मनिर्भर बनि रहल छथि महिला? बहुत ज्यादा, बहुत ज्यादा, हँ। महिला पेंटिंग सेहो करै छियै अहाँ सब? नहि, एतऽ नहि होइए, एतऽ नहि होइ छै, लेकिन हमरा सबके सङ्गे जेना कतहु निकलै छियै मेलामे तऽ हमरा सबके सङ्गे राँटीके दीदी सब जाइ छथिन शिल्प सङ्ग। हँ, तऽ एनाहिते हमसब एहिसँ बुझियौ ने जे बहुत लोकसँ मिलान जेना होइ छै, मिललहुँ जुललहुँ, आओर एहि तरहे जेना एतऽ हमसब सब समूहमे काम कऽ रहल छी, तहिना बहुत जगह करै छथिन सब। मतलब पहिलेके जे एकटा खाली ट्रेंड छलै जे महिला घोघ तानि कऽ घरेमे रहती, खाली भानसे भात करती, ओहिसँ किछु अलग भऽ रहल छै, मतलब बाहर निकलि कऽ महिला सब अपन पहचान बना रहल छथि, तऽ कतेक नीक मानै छियै एहि चीजके? एहि चीजके नीक मानै छियै, किएक तऽ पहिले लोकके ई होइ छलै ने जे घरेके काम करू, बच्चा सबके सम्हारू, घर गृहस्थी देखू आ बस ओहीमे लागिके रहि जाउ। लेकिन अखुनका समयमे ई नहि छै। घर गृहस्थीके सम्हालैत, बच्चा सबके देखैत आओर ई एकटा काम जे कनी देर बैठके सब सङ्गे एकटा टाइम पास सेहो भऽ गेल आओर ई काम सेहो भऽ गेल। अपना आपमे एकटा नीक फीलिंग जे अपन इहो आबै छै जे जे हम आत्मनिर्भर छी। हमहूँ किछु कऽ रहल छी, आत्मनिर्भर छी, हमरा ई चीज करऽ आबैए, ई चीज बुझाइ छै। की नाम भेलै अहाँके? भारती रानी। तऽ अहाँ कतेक सालसँ ई काज करै छी? 7-8, 7-8 वर्ष। 7-8 वर्षसँ। तऽ अहाँ सबके पहिले सब खानदानमे करै छलथि पुरखा सब या फेर अहीं शुरू केलियै? नहि, दादी सास करै छलखिन। दादी सास करै छलखिन, हुनकेसँ सिखलियै? जी। तऽ कतेक नीक लागै छै ई अपन कलासँ जुड़ल काज करऽमे, कतेक नीक लागै? हँ, बड्ड नीक लागै छै करैमे। हँ। मेहनतके फल भेटै छै पूरा, जे जतेक मेहनत एहिमे लागै छै ताहि हिसाबसँ? पूरा तऽ नहि भेटै छै, किछु भऽ जाइ छै। पूरा ओतेक ओतेक नहि भेटै छै जतेक मेहनत छै। हँ, ततेक नहि भेटै। जीविका समूहमे जतेक गोटे छथि ताहिमे एकटा बहुत उम्र दराज कहि सकै छियनि, बहुत बूढ़ दाइ सेहो एतऽ छथि। हम हुनकासँ बात करब जे ई कतेक सालसँ ई काज करै छथि। दाइ, की नाम भेलै अहाँके? दुर्गा देवी। दुर्गा देवी, तऽ कतेक सालसँ ई काज करै छियै? हमरा तऽ समय बहुत बीत गेलै, लेकिन हम काज करै छियै सब दिन। कए सालसँ करैत हेबै तैयो? तऽ हमरा सबके 40 साल भऽ गेलै काम। 40 सालसँ ई काज? 60 सालक जे हम छलियै आ बियाह 14 सालमे भेलै, तहियासँ तऽ हम ससुराले रहलियै। तहियासँ ई काज? तहियासँ ई काज हम करिते छी। तऽ ओकर ओकर वर्णन नहि पता, हमरा सबके बुझल अइ, सब दिन हम करै छी। अच्छा, तऽ आब एहि चीजके ज्यादा ई लाइटमे आबि रहल छै, मने सब एकरा जानि रहल छै, एहि काजसँ बेसी लोकके लागत सेहो भेट रहल छै, मने इनकम सेहो भऽ रहल छै। तऽ आब केहन लागै छै जे काज अहाँ सब करैत एलियै तकरा आब नाम पहचान भेट रहल छै, तऽ केहन लागि रहल अइ? तऽ बड्ड सुन्दर, बड्ड सब खुशीसँ हमर सभक दिवस बीतै छै। बड्ड नीक लागै छै? बड्ड नीक लगै छै। हमरा सबके ग्रुपक साथ काम करै छियै जे अङ्गनामे खेलहुँ पीलहुँ, धरफड़के काम केलहुँ आ बस अपना इसकुल एलहुँ। तऽ अहूँ जाइ छियै मेला सबमे दाइ, ई सब लऽ कऽ कि नहि? जगह गेलियै हमसब। जगह गेल छियै? हँ, कतऽ जयपुर गेलियै 2 बेर, आओर दिल्ली गेलियै झूमर बेरमे, सरकारी बेरमे। तकरा बादमे एम्हर गेलियै भटिंडा। अच्छा, ओतऽसँ ई सब काज, ई कला लऽ कऽ गेल छियै काज करऽ? मेला दै छथिन मेलामे, सरकार स्टॉल दै छथिन तऽ हमसब ओहिमे जाइ छी। हँ, आब तऽ करोना दिनसँ बन्दे भऽ गेलै। कोरोना दुआरे कनि डिस्टर्ब भेलै, लेकिन फेर हेतै। लेकिन ई बहुत बड़ पैघ बात छै कि एतेक बूढ़ छथि आओर कहि रहल छथि जे लगभग 40 सालसँ ई काज करै छथि, लेकिन आब जे नाम पहचान भेटै छै कलाके, अपन कयल काजके, एते वर्षोसँ जे काज करैत एलथि हेँ तकरा, तऽ नीक लागै छनि। आओर महिला दिवस पर एहिसँ बड़का चीज की भऽ सकैत छै जे एहि उम्रके जे दाइ छथि से अपना आपके आत्मनिर्भर मानि रहल छथि। कहै छथि जे घरके जे काज होइ छै तकरा हड़बड़मे जल्दी जल्दी कऽ कऽ आबै छी, कियाकि पता रहैए जे काज करक छै, कतहु जाइके छै। तऽ ई बड्ड बहुत पैघ बात छै जे आत्मनिर्भर शब्द छै। ड्यूटी भेलै ने हमरा सबके। बिल्कुल ड्यूटी। हँ, सेंटर छै, ड्यूटी केनाइ छै रोजके रोज। कहियो हमसब घर नहि बैठै छियै। रोज आबै छी? रोज आबै छियै आ घरमे अपना काम केलहुँ, धरफड़ कऽ कऽ खाना बनौलहुँ, खेलहुँ, नहेलहुँ आ सभटा काज घरोमे काम रहलै। एतऽ जे छुट्टी रहै छै रवि दिनके कि कहियो छुट्टी कऽ दै जाइ छथिन, तऽ घरमे काम केलहुँ। ओ कामके हमरा सबके जे सामान तैयारी केलियै तऽ हमसब कतहु बेच लै छियै, तैयो तऽ दूगो पाइ आबि जाइ छै। बहुत नीक बात। तऽ दाइ, की लागैए जे पुतहु सब जे एना घोघ तानि कऽ बैसल रहै छलै सएह नीक छलै कि एखन नीक छै जे लोक अपना आपके आत्मनिर्भर बनि रहल? आब सभटा बेटिए बनि गेलै, कोनो लाज धाख नहि, सब जगह। नीक छै कि खराब छै ई? ई बढ़िआँ बात छै ने हमरा सबके। हँ, दूगो पाइ भेलै, खेलकै पीलकै, अपना ऐश मौजसँ चललै, कपड़ा लेलक, लत्ता लेलक, तेल साबुन केलक, कोनो फील नहि पड़ै छै लड़का सबके। तऽ आब की चाही हमरा सबके? देख सकै छियै जे एकटा साउस, एकटा माय से कहि रहल छथि बूढ़ भऽ कऽ जे ई नीक भेलैए जे घोघ तानि कऽ जे कनिआ सब घरमे बैसल रहै छलथि, तऽ अपन पतियोके जे छै से हुनकर सब पर जे डिपेंडेंसी छलनि जे तेलो साबुन लए खर्च वएह सब देथिन, सेहो आब महिला सब कमा देलखिन, आत्मनिर्भर बनि रहल छथि हर तरफसँ। आओर ई बहुत नीक आओर बहुत पैघ बात छै। महिला सशक्तिकरणमे ई एकटा बहुत नीक एग्जाम्पल कहि सकै छियै जे एतेक बूढ़ भऽ कऽ आओर साउस भऽ कऽ जे टैग कहै छै हैशटैग साउस, सेहो कहि रहल छथि जे एहने पुतहु सब नीक छै जे आब सब गोटे बेटी बनि गेल अछि। तऽ एहने फेर कोनो आत्मनिर्भर जगह, महिला सबके जीविका सबके खोजमे हमसब फेर कोनो दोसर ठामसँ अपने सबके सोझा आबै छी। ता धरि लए बनल रहू हमरा सब सङ्ग। सहयोगी राजीव चौधरी सङ्ग हम स्नेहा झा, रैमा, मधुबनी।